एगो पार्सल ले ले हम दाजू सब फ्लिपकार्ट से। अई दाजू के दुकान में देखियो कथी ले ले। इहो भाई सब आयल सामान लेबै, कथी लेबै? तू एगो देबो मिस्त्री। टोटल बिल भेल 1000 रुपया। अई भाई ने मार्कर ले लियो। 12 लहुरिया से आयल यहाँ मोबाइल बनवावे। देखियो दाजू है मोबाइलो बना देलका, ढोबो न लेगी। ई बमोई हबो 100 में 2 किलो दे। नमस्ते नमस्कार साथी सब, फिर से स्वागत करै छी हमरा यूट्यूब चैनल और अनदर सोशल मीडिया अकाउंट पर। तो साथी सब है ना, आइ हम फेन से है ना बॉर्डर पर जाइ छी और की की करै छी ने से अपने सबके आइ देखाबे जा रहल छी। तो मिलै छी एक बेर जी कन्हवा बेला बॉर्डर पे। देखियो साथी सब, बेला में है ना एगो पार्सल ले ले हम दाजू सब फ्लिपकार्ट से, शर्ट ले ले। देखिए 700 कर दे, कते मिल देले छो? 782 में दू गो, एगो ई शर्ट हवे आ एगो यही में हवे स्टील पैक, एगो एहि में। खोलो ना, खोलो। ये देखिए, यही यही दाजू लिया है। देखिए वही बाइक से आयल ई दाजू है ना पार्सल लेके फ्लिपकार्ट से। अई दाजू के दुकान में देखियो कथी ले ली, सरगम सार सरफ आ कपड़ा में के साबुन। इहो भाई सब आयल सामान लेबै, कथी लेबै? तेल आ मुरही। आ एक एगो अंकलो आयल पेपर लाबे दू। अंकल हंसी ना। देखियो फेन आई दुकान में आयल, फेन समस्या हो गेल मोटरसाइकिल। देखियो आई ने सौकर के समस्या आ गेलै, धमदानी मारि दे सौकर। खोला आयल जना एगो पकड़ ली तू एगो देबो मिस्त्री। खोलते हुए दाजू खोल रहा है। नहीं स्प्रिंग तो टूट गया है। स्प्रिंग टूट गया ना सौ करके। देखियो अपन स्प्रिंग है ना पुरनका टूट गेलै तो नयका लगा रहल भाईजी। देखो ठुका नहीं तेल है ना। है वो तो नॉर्मल है कि एगो सौ का कसा गेलै। वो खोलाओ दाजू, वो वही कता के एगो और सौ का खुल गेल। कस्टमर सब भाग गेल। देखिए दोबारा सौ कर में एहिमे स्प्रिंग टूटल है कि न देखब तो भाईजी। हाँ बुझाइ सौंसे ला कहलियो ने ई टूटले है, इहो स्प्रिंग टूटले है, सील होल ना। और में तेल है। नया स्प्रिंग अहू में लाएंगे, सोझे ढुका दे। सौकर है ने कसाई रहल है, कसाइए रहल। दुनू सौकर लागि गेल। अब ये है ने चक्का सेट कर देब मिस्त्री दाजू। अब देखियो हमर है ने सौकर कसा रहल है, ये दाजू है ने सोचिए। देखियो हमर जनरेटर चली बाइक साउंड न आ रहल, माइक न ले ले छी आब ओने वीडियो बना। सौकर कसा अब एयर फिल्टर है ने कनिका चेक करवा ले छी, कनिका फकफकाइत रहे ने ताहिके लेल कनिका एयर फिल्टर सफा करवा दै छी ना। देखो एयर फिल्टर खुल रहल अब एहिमे गर्दा हबो कि न से पता लागत अभी। गर्दा हल्का फल्का ना, ओहि दिना न लगेलो। एयर फिल्टर है सफे रहलो, ज्यादा न खराब, सेट करे हुए पुरने। देखियो साथी सब, है ने शिव शक्ति एजेंसी कते बड़ के दुकान है। एहिमे हरेक सामान सब है ने, मोटरसाइकिल के लमसम लमसम सब सामान सब मिलिए। अब देख सकै छी कते बड़का दुकान है। आ ये ऑनर अब ई दाजू ना दाजू। आ एमे देखो हेलमेट सब राखल है। ए कहाँ या अब वो लोकल हेलमेट हो और वो बढ़िया वाला ठंडा वाला हेलमेट हो, जे ब्लॉगिंग करे के लेल होइए ना से हेलमेट हो, डेंजर हेलमेट सब। हेलमेट के दाम केते हो भैया? कते? 1500 वाला सब ना, 1500। अब एगो कम वाला 1000 आ 1500 हो, दू रंग के हेलमेट। बिल बना दो भैया। लगी छी कते बके दुकान है। अपने सबके कोनो मोटरसाइकिल संबंधी है ना पार्ट पुर्जा चेंज करावे के या सर्विसिंग करावे के होइए तो बेला है ना, कनवा बेला बॉर्डर हबो, बेला गांव में पुराना बस स्टैंड में आ सके छी शिव शक्ति एजेंसी में। आओ एक बेरी मौका के फायदा उठाओ ई दाजू के दुकान में। आई के टोटल बिल भेल 1000 रुपया। दोसर दुकान में ज्यादा हो सके मगर है ना 1000 रुपया। दाजू से ने 50 रुपया कबाड़ लेने छी, मंगलिए नाश्ता खाई के लिए। तो अपन मोटरसाइकिल है ना बन के रेडी भए गेल। अभी हम आ गेल छी कन्हा। अब देखिए कन्हा ई एगो मार्केट पुराना मार्केट है। एगो आचार्य स्टोर में है ना ये अंकल के है दुकान। एगो है ना मार्कर ले लियो 25 रुपया भाव में, 40 रुपया नेपाली में। अपने सब के कॉपी किताब और बैड उड लेवे के हवे स्पोर्ट के सामान सब तो एगो मिल सके है। और नेपाल के बहुत आदमी अभी अभी ना अंकल और ठाव कहाँ कहाँ जाए छी और देखो। अभी आ गेलियै हम चांदनी चौक पर। और देखियो एहि दुकान में मुकेश मोबाइल रिपेयरिंग सेंटर में ए दाजू के नंबर ही हो। दाजू मोबाइल रिपेयरिंग करावे वही ना रिपेयरिंग लाल न कहलिए ओहि दिन में है ना खुल जाए। ये अपन पुरानका मोबाइल है कि एक है ना सब चीज ठीक है, ये कहीं है ना खुल जाए से है ना निकल जाए, देखो निकल जाए तो के है ना किनका देखिए पूरे खुल गेलै। एकरा है ना सटवावे के लेल है ना लैलिए मुकेश दाजू के, बहुत फेमस हो हमरा एरिया में कन्मा, कन्मा में ना दाजू हमारा पूरे नेपाल के एरिया के पूरे आदमी सब बने से बना के ले जाएंगे। ये दाजू के है ना पहले कटघेरा में रहला, अभी है ना रूम बना के दिले है, बुझाई भाड़ा पर है ना दाजू, भाड़ा पर है दाजू। देखियो पूरे मोबाइल सब हबे ना दिले, सब बनवावे के लेल दिले। ये ज्यादा अधिकतम है ना नेपाले के मोबाइल है। ये बॉर्डर है ना कन्हा बेला बॉर्डर, तो ये कन्हा हवा ज्यादा नेपाल के आदमी सब अभी एगो पहले कटघेरा में रहली, आब रूम में आ गेल। अभी दुकान है ना डेंजर लाग रहल है दाजू के। देखियो अपन मोबाइल है ना साटे के लेल दाजू रेडी भ गेल हबा। एमे समस्या कोनो चीज के नहीं, खाली है ना मोबाइल के डिस्प्ले उधर गेल, एकरा साइड देते तो ठीक भ जेतै। ई फेविकॉल है और इसे है ना साइड दे केमिकल अब बुझाइए। देखियो चिपका देलकै दाजू। एकरा रबर से कते दिन राखबै? एक दिन तक रबर से बांधि के राखे। लियो फिनिश भऽ गेल हमर मोबाइल ने बनि गेल। कय रुपया दादी? आय देखिए ये अंकलो है ने मोबाइल बना रहा है ना काका? हाँ मोबाइल बना रहा है लियो अंकल। देखिए कतऽ रहब, नेपाल में कि इंडिया? हमरा घर पर इंडिया में हमरा घर 12 हो गया। 12 लो हो गया साल यहाँ मोबाइल बनवावे। देखियो दाजू है ने मोबाइलो बना देलका, ढोबो न लेगी। बट है ने मोबाइल बनावे के होइए, मोबाइल पुराना उराना मरम्मत करावे के लेल है ने, तो ई मुकेश दाजू है ने बहुत बढ़िया बनब। आ हम न कहै छी, मतलब एहि के एरियो में है ने पता करल कि मुकेश दाजू के नाम फेमस है मोबाइल बनावे में। तो अपने सब एक बेर विजिट कर सकै छी। You aunty तरफ से है ने आम लऽ लेली 1 किलो। ई बम्बई हव, 100 में 2 किलो दैए। कन्हा बेला बोर्डर पर, कन्हा कन्हा बोर्डर ना। हाँ, कन्हा बोर्डर के पुला के सामने है ना बहुते दुकान है, सब सब बिकाई। हाँ, तो मिली छी नेक्स्ट ब्लॉग में। Thanks for watching this video. Channel पर नया छी तो सब्सक्राइब कर लू।